मलाई चिनी मात्र नआउँदैन। ऊ लड्का को थियो? को थियो ऊ लड्का? मेरो साथी थियो। त्यो साथी थियो कि लभर थियो? त्यो मेरो साथी थियो। देखे त फेरि झुट नबोल्न मसँग। तँलाई म माथि विश्वास छैन? विश्वास त पुरै छ त कुनै कुनै काम खराब पनि गर्नुहुन्छ तपाई। आ यो के छ? के छ यो? यो किन लिएको? यो मम्मीको लागि लिएको, खानुहुन्छ। मम्मीको लागि लिएको? हमरा त सुहाउँदैन यो। आउनुस् आउनुस्। ल हिँड्नु अब छिटो। नाइद मुह वाली कता चल गेल? नाइद मुह वाली ये नाइद मुह वाली ओ यो सरासी घर में एक राति नहीं रही। कते लागल है अंगना में देखै छी बहरते सोहरते से होबे नहीं करी। ये नाइद मुह वाली छे टॉयलेट में चल गेल है कि मर गेल है कि ना गेल। ये चिचरा ज्यादा गला फर फर क्या आगे कता गेल छली? ए दार्जिलिंग वाली लगन गेल छलिए। ए घर में नहीं छे कोई ना गेल है घुमै ले शायद। ए पहरनिया लगल छल। हां ई मर्दाबा खैलकै कि नहीं खैलकै तोरा ध्यान ना। ओ ये कथि कर जाइ छी? मिलान अभी खैल छलिए, मिलान करे खातिर जाओ। तो मिलान कर जाइ छी कि जियान कर जाइ छी? तोहर काम काज ना। हां तो ते किए गुस्सा होइ छै? चल भूखे हमरा पेट में चूहा कूदै जा। हम की करब? ओ जो जाइ छै भूल का जाइ छै भूल का। हमरा जते मारबी ना तो तोरा संजुया के घर वाला तोरा कुत्ता बना देबो। हमरा कुत्ता बनवा देबी त कमा के खिए तो तोहर नेंगरी मत आय। हां त किया मारै छियै? देवता छियै, गोर लगिया। हां गोर लागू ना। गोर लग दे लगै छियौ लगै छियौ। चल तीन के बेटी चपलिया देबो अखने। चल हमरा देखै ला चल काला चल छ घूम। हमरा मारै छी न गोर। चल चुपचाप ला तोहर तरकारी में नून धा देबो। देखत मानिए भगवान कैसे दुनु चल गइल। हम बोली हमरा के लेके चला तो तू का करे जाइबू? लागता दुनु फिल्म देखत रहला। हमके लेके ना गइल। अब ओकरा लागी ऊपर निक हो गइल, हम खराब हो गइल रे। तो हमरो से तो प्यार करत रहे बम बम। फिर का ऐसा हो गइल भगवान। कइला काने छ तू? आई तोर हम एते समझाबै छ तू ने बुझै छ? अम्मा जी हम का करी, उतना हम से प्यार करत रहली, हमर प्यार के ना समझ पैलू। हां तू ओहिना कानैत रह बुझल ना। और काना और तोहर कमजोरी पकड़ लेतन तो बड़ी नीक हेतै। ये ना जे देखत भदोसनी लगै छै क्या बच्चा के माय रह तेना साड़ी पहनना छ। तू कथी तोरा पर ध्यान देत तब न दोसर बियाह क लेलकै। अम्मा जी काहे रवा हमरा घाव पे नमक डालतानी? एक त हम परेशान बानी और परेशान करत। हम तोरा नीके कहै छियै ना, कनी देख सुंदर बन कर आओ। पहरनी जे छै ना ओकरा से सुंदर बन कर आव त तोरा पर नजर जेतै ओकरा बुझल? का नजर जाई ओकरा लगी त पहरनी निक हो गइल। देख त केना साड़ी पहनल छै, देख त देख त विचित्र लग। का कर केकरा लागी सजी केकरा लागी सबोरी, जब कोई देखी ना त का करब सज बज के। नहीं काना है ये ना सुन बम बम ना तोरो खातिर कुछो न कुछो लकैबे करता। उ तोरा से बड प्रेम कर छ। उ पहरनी जे है उ ओकर मती घुमा देने। चुप हमर दुलरी पुतो हमर सोना। ये कथि भेलु my? देखि त खाली कंटे रहै छी। आमा एता आउनु तपाईको लागि के ल्याएको छु यहाँ। जना बाउ जिंदगी में हम देखने न छी तैने हमरा कुछ नहीं चाही। कथि होलो? हमके का होई कुछ ना होइल हमके। तो का नखरा कर रहा है? क्यों रो रहा है? नखरा हम करत रही कि तोरा करतानी। ओकर जिंदगी के तू नखरा बना दे बुझली ना। कथि हम जिंदगी के नखरा बना दे? जिंदगी त नरक बना देल हे भगवान। चुप रहो देवा देवा। देखी त देवा देवा करै छौ। आया देखी दोसर पुतो तोरा लम्बे वाला है जो न खोगा ना कहीं ना ओकर मता आबि के जतै करे जी में खेतै हम नहीं खेबै। तोरा लाल छियौ सामान चल न। आमा हिँड्नु न हाम्रो त्यहाँ बसेर पपीता खाने। हमरा नहीं खाए के जा। ये मां ये इतने प्यार से कहै छी तो चलो बैठ के खा लिए घर में पंखा में। नहीं खेबै तो झूठो के बैठल छै एकरा लेके। चल अपना सब हिँड्नु न आमा हिँड्नु न। चल my कहै छौ चल। हामीहरू बसेर खाने पपीता। क्यों रोता रहता है यार? तो टेंशन मेरे को मत दो। लागिरहेको छु। लिनु न आमा खानु न पपीता। My खो खानु न मम्मी। हम नहीं खेबै। तपाई किन मलाई छोरी नमान्नु भएको? छोरी तपाईको छोरी जस्तो छु नि। छोरी? अरे साग छोरी दियो कहे? त ई कहै छु कि तू एकरा बोलो अपना बेटी पुतहु जी का न मानी छी से बात कहै छी। ए तू त सही गप छौ, हम नै मानै छी ओकरा पुतहु। माने पड़तू न, अब ओते प्यार से लालू पपीता। है चुप न तू, उ जे कहते ई कहते माने ल त हम मानऽ लगै छी कहाँ दू। मम्मी खानु न, धेरै हम नै मिठो खेबै। छ। हमर कनिया खेतै त हम खेबै। दिदी तपाई पनि खानु न, हामी दुइटै अब मिलेर बस्ने दिदी बहिनी जस्तो। जति हक तपाईको बम बम माथि छ नि त्योभन्दा अलि मात्र दिए पनि मलाई पुग्छ ल। खानु न। अम्मा जी लिनु। ल, तपाई खा न, पनि तू खा। खानु। ए ल्याउनुस्, लेकिन my एकरा दुनु में मिलान जो हो गेलौ, लेकिन कते सुंदर लगी। ए बुढो एकछिनमा खानु होला, पहिला मम्मी र दिदी खानुलाई ए ल ठीक छ ठीक छ ठीक छ। ल खानु मम्मी। My खो न के हमरो खानु बड मन दिदी करे तपाईँ खाइ के। पनि। अब त यो मेरो सौता पनि खान लाग्यो, म त मम्मीलाई मात्र भने खानको लागि, अब यो पनि खान थाल्यो। फेरि यसलाई केही न केही त गर्नु नै पर्छ। खानु न आमा, खानु न। अम्मा जी। हाँ ई देखू न कटकी बनि गेलै। कटकी? ई त पपीते छै त। ए, अरे मा है खा खा खा। दिदीलाई के भयो मम्मी हेर्नु न, पपीता दियो नि भने चाहिँ कड्की हेराइरहेको छ। खा खा खा। हाँ? अम्मा जी ई का हमरा साथ होत बा? ई 100 दिन बेटी हम के ना खाई दी, ना खाई हम जा। ए कथी हो जाय त एकरा के माई? कहै छै कटकी बनि जाय है। कटके बन जाय, तू खाइ छै त न बुझाय छु कटके ही के अरे मा। मेरे त हमरा बुझाय ओकर मन त हमरो खाइ देबो तोरा सब के। ले न आमा, अब दिदी खाँदैन त? नै खेतै उ, कहै छै नै खेबै। ए, ठीक है न रे माई? तपाई नखानु न बुढो, तपाईले त्यो वाला दिन्छु। त हम एते खा सकबै, खा दह न। खानु मम्मी। हो my तपाई बैठ के नखानु। खो, एकरा से ताकत बढ़बे करै छी देह में। ताले कहै छियौ पुतहु के तोरा चाय बना देतौ। होते चिया बनाइदिन्छु। आ राम्रो मिठो। ल ल हुन्छ। एगो बात कहियो माई गे? हाँ। हमरा त फोन आयल रहलो। कह। दार्जिलिंग जाय पड़ते हमरा काम के चक्कर में। कतौ जाय के जरूरत नहीं, बुझली कि ना? खेत पात है ना, ओहे उपजा खो। जबी तो फेर एकटा बहू के नहीं एली। जरूरी न नहीं। से बात नहीं, काम है तो हमरा बुझाय तो जाही पड़ती। ठीक है खो ना, चाय बनबाबे छियौ ताले हमहू कनी रेस्ट करबी, थाकल रहली बुझले। हाँ जो जो। आ जाओ कहाँ है, ने रेस्ट करै छियौ। दाइ छै बंगलिनियो के हम अपन पुतहु के दऽ देबै, रुसि के चलि गेलै। ओइ बङ्गालनिया, अब त म तिम्रो बुढोलाई पनि चिने, अब यो सासु आमा त पनि मेरै हुन्छ, उहाँले अब मलाई नि माया गर्नुहुन्छ। अब हेर्छु तिमीलाई म दिदी मान्छु आफै। अब त अम्मा जी भी उसके बात माने लगल। कौन जरूर रहे वो भरनिया के वाला के तो खा लेला, हमार तो कोई बात ही नहीं के माना। बंगलिनिया हमर पुतहु आ कले चलल रुसि का। जाय अम्मा, हमके ना बोले काम से। जा हम कथी कह देलियो? हमके ना खाई के बा, हम वहाँ खात रहली ना त कटकी देखात रहे, जादू मंत्र कर दे रहे बाबू। देखो जादू मंत्र। हाँ कनिया देखो जादू मंत्र करतिए त हमरो ही कटकी देखैतिए न, कटकी नहीं देखाबै छले हमरा। अब रवा के ना देखाय, हमके देखात रहे, हम ना खाई। का पता हो के मन रहे हमके ना खाई दे के त अखनी नहीं हउ ना, अखनी हमही टा छियै त हमर बंगलिनिया खा लेतै। रे दी हम ना खाई, ना खाइब हम। कथी बुझल हम त खाइ ले दे ले लिया। आय जब वो मिलानी करे है त तोरा मिलानी करल नहीं होय। अम्मा जी का रवा बोलत हनी? कथी बाजै छ? नीके बाजै छ कि ने? पहरनियो है उ त पुतोवे कखनो अटर फटर नहीं बाजे है, नीके बाजे है। आय सतरा सोहाय नहीं हम। अम्मा जी रोआ सब कैसे बोल सकता नहीं? हम बानी रोआ के पुतो क्यों बा? देखो पुतो तुहा छ बाकी तू बेला छोटकी उ बेले, बुझला कि ने? बेसी नाटक नहीं कर हमरा लग, चुपचाप काम धंधा कर दे। दैया से ले पहरनिया उहे टा खटे, तू खटे छ? तू कोनो काम के धंधा करे छ घर में? हे भगवान जी एकर मत भी मार लेला पहरनिया, अब का करी? हे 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 बंगलिनिया कोई न हमारा मत मारना है, हम सब कुछ बुझै छी। हम जानत जानी रोआ जब से ही खैली तब से रोआ के मत्ती भरस हो गई। हाँ हाँ का तो रंग नहीं है लाभ के देख फुटानी करबा कि नहीं? धछनिया के बेटी ने त जा दे सामने नजर से दूर हो। धछनिया के बेटी जो तू नहीं जब हम ही जाय छियो, हमर पहरनिया को तो चाय बने हम चाय पियो बैठल जर जर के मर सौ दिन के जल मर। कन्या के सत्तरे वाल का के मारलक अहाँ के? हां दीदी अब हमरा जिए के नहीं के मन करत। केना बजै छ कन्या? काकी उ सत्तर वाल काकी ओ नहीं है, अहाँ झूठ बजै छी। हां दीदी हम बुझै छी कि ओहन नहीं छले मामा जी, लेकिन ओकरा बना देलकै ओहन। के बहरनिया ओहन बना देलकै? हां पूछै छी कन्या, उ बहरनिया नहीं कतौ होती खिया देने पढ़ के। हां रवा सही कहतानी, कहीं जाके कट मर जाई। हे कन्या तो पागल छ भ गेल है, एना छोड़ के जते मोरे कटे जैता। एना कन्या यारो खुश भ जैते पहरनिया, दुख त केकरा नहीं होई है। दुख के घड़ी में ने कन्या किने उकता के लोग दिमाग लगावा के केहनो के बम बवा के ना पक्ष में ला के अपना पक्ष में कोला। पहरनिया त चाहबे करी ही सब केहनो के बंगलनिया चल जाई अपन गांव। सही कहतानी रवा दीदी, हम अगर घर से चल जाई तो ओकरा और छूट मिल जाई। हम न जाइब, कुछ हम करब। चलू कन्या घरे चलू। दीदी एगो रूमे तो पानी के हमार दुख समझतानी, बाकी कोई नहीं समझता हमार दुख। पिला फोनी छ कन्या, चला घरे। कनते कनते आँख लाल भ गेल कन्या के।